उदय बाबा डर रहलै ये धर्मराज बाबा कखनो नहि कखनो ई निकाले नहि लागत। हाँ ही भगवान। फेर उदय बाबा कानै छै, धर्मराज बाबा के कहै छै दयानिधि ठाकुर जी, ठाकुर जी गलती क्षमा कर देलिए। बोलो। तो धर्मराज कहलकै हो उदय साहब गलती क्षमा कर देलिए। क्या दलिया उदय साहब? कहलकै तो बरद घुरा न दियो। बोलू ने। बरद एम्हर के घुरा न दियो। हाँ हाँ हाँ। धर्मराज कहलकै हो उदय साहब, उदय साहब रे आन दिन तू टेंगी मला प एक एक गो बरद के तू गंगा नदी पार करे। उदय साहब, उदय साहब हाँ आन तू डेंगी मला पर एक एक गो के बरद चढ़ा के आ गंगा नदी के पार करत रहो। करे रहो उदय साहब। उदय बाबा कल के हाथ जोड़ के हो सरकार, कल के आए उदय साहब सुन ले। बोलो। चलो उदय साहब गंगा नदी में धर्म के पुल बना देबो। धर्मराज के छे धर्म के पुल बना देबो, वही धर्म के पुल पर 700 बरद के एके बेर हैंक दिहो आ गंगा नदी के टपा देबो। टपा देबो उदय साहब। से धर्मराज बाबा फेर से धर्मराज के चरण में उदय बाबा गिर गए। हे उदय साहब काने लागले ठाकुर जी हो गुस्सा हो, माफ नहीं कल हो ई बदला तू हमरा गंगा में बरद के हमरा डूबा के मारे ले चाहे छी। मारे ले चाहे छो बाबा हो। धर्मराज कल के उदय साहब ने तोरा मारबो नहीं तोरा बरद के मारबो। उदय साहब रे उदय साहब हाँ आय धर्म के पुल बना के बैल के टपा देबो रे, डूब जेते ते हमर बरद ढह जेते, हमर कोठा हमर यमार हमर धन सरवा। हे उदय साहब, उदय साहब धर्मराज पूछे छे उदय साहब हाँ हाँ कोठा यमार हमर छियो कि तोहर? ककर छियो उदय साहब? उदय बाबा कहलकै सरकार अहें के। अहें के छी। कहलकै ई 700 बरद कहलकै अहें के। अहें के। कहलकै ते 700 बरद डूबि जेतै ते हमरे ने, कोठा यमार ढह जेतै ते हमरे ने। उदय बाबा बेबस भए गेलै। उदय बाबा के धर्मराज दयानिधि ने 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 चल गेलै। भगवान हो। आ जही घाट पर बाबा ज्योति आसन मार के आ बजरंग बली माया के हुनका पूजा होय रहे। हाँ हाँ वही गंगा के वही समना चल गेलै आ धर्मराज उदय बाबा के आदेश देलकै उदय साहब। उदय साहब कहलकै उदय साहब, कहलकै हँ सरकार। बोलू। कहलकै ई चादर जे छौ तोरा सिर पर मुरेठा बान्हल, हाँ हाँ एहि चादर के उतार ले आ धर्मराज के नाम से गंगा में तू फेंक दो। फेंक दो उदय साहब। धर्मराज लग कल जोड़ लेलकै मालिक हो गोसाई हो, गंगा में जे चादर फेंक देबै से चादर पर कोई कहूँ बरद टपलैये। बोला उदय साहब। धर्मराज कहलकै रे उदय साहब या चादर पर दन बरद नहीं टपते, लेकिन जखन तोरा बालू से तेल दए देने रहियो तखन बालू से तेल चुए छै। बोला उदय साहब। बालू से। हे उदय साहब। उदय बाबा कहलकै धर्मराज हो देखलिए बालू से ते तेल तो ठीके चुआ देलहु। कहलकै उदय, उदय साहब जब हम मरदा बालू से तेल दए देलियो त चद्दर पर दन बरद के पार करना हमर कोन कठिन बात छी। साहु जी हे उदय तो चादर के फेंक दे, लेकिन तू कह दो सत धर्मराज के वरदान देल है तो धर्म के पुल्ला तैयार हो। उदय साहब। धर्मराज बाबा उदय साहब धर्मराज के नाम से चादर के ला लेल आ जैना धर्मराज बाबा के नाम से चादर के गंगा में उदय साहब फेंक देलकै। भगवती के रसी रसी लवा रसिलवा। यो भगती यो भगती यो रसिलवा। निरमोहिया छियै यो दुलरुआ कहली। हो भगती के बस भगवान बसैया, उदय के भक्ति लीलाधारी जगैया। हो भगती के बस भगवान बसैया, उदय के भक्ति धर्मराज रिहैया। धर्म के तुला धर्मराज बनली के सातो ये सौर बरद के चढ़ेले के टपर टपर खुर बाजे लगले। हेलो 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 इहो किनकर फूल किनकर फुलवारी, किनकर मिर्गा चरी चरी जाई। यो किनकर फूल किनकर फुलवारी, किनकर मिर्गा चरी चरी जाई। इहो राम के फूल लखन फुलवारी, आरो हलकी हाँ किनकर फूल किनकर फुलवारी, हाँ किनकर मृगा चरी चरी जाई। जरूर। इहो राम फूल लखन फुलवारी, रावण मृगा चरी चरी जाई। राम के फूल लखन फुलवारी, रावण मिर्गा चर चर जाई। धर्मदाई बाबा बाबा भक्ति के बस भगवान सबरिया मिलन चाहे, विदुर घर पावनहार सबरिया मिलन मिलन चाहे। उदय बाबा के भक्ति में दया निधि ठाकुर जी के दया भागले भगवान। वो चादर जे रहे 4 हाथ में 5 हाथ के से गंगा नदी में ये पार आ वो पार फहर गए। हे धर्मराज अपना शक्ति से धर्म के पुल वो चादर के तैयार कर दिल। पुले टा ने तैयार कर दिल। तब कर्म प्रधान विष करी राखा, यह भी समझ में आई कि ना। रविदास था चमार के बेटा थे कठौत में गंगा बजाई बोलाई कि ना। कर्म प्रधान विष करी राखा, यह भी समझ में आई कि ना। अनुसुईया था पति बरता नारी, तो ब्रह्मा विष्णु को बालक बनाई कि ना। कर्म प्रधान विष करी राखा, यह भी समझ में आई कि ना। विदुरानी था भगवान के प्रेमी, तो केला के छिलका खियाई खिलाई कि ना। हे भगवान भगवान जी। कर्म प्रधान विष करी राखा, यह भी समझ में आई कि ना। सुपथ भगत था डोम के बेटा, द्रौपदी जग में घंटा बजाई बजवाई कि ना। भगवान भगवान यो भक्ति के बस भगवान सबरिया मिलन चाहे, चाहे। विदुरगर पावनहार सबरिया मिलन मिलन चाहे। चाहे। धर्मराज के फुल्ला तैयार कर दिलकै। हाँ हाँ बजरंग बली 700 बरद के वही धर्म के फुल्ला पर चढ़ा दिल। जरूर। वही चादर पर दंडे पर और टपोल जाए से खूर टपोर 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 जे बाजे रहे बाजे रहे भगवान हो। बैल के खूर जे टपार टपोर बाजे रहे। हाँ हाँ ज्योतिक बाबा के समना समनी हाँ से वो खूर के आवाज से बाबा ज्योति के ध्यान टूट। हे धर्मराज ध्यान जब टूटे छे ते देखिए बजरंग बली आगू में छे, धर्मराज आगू में ठार छे। हाँ और बैल के देखिए जे चादर पर दिन पार भेल चल जा रहले। बाबा ज्योति के नहीं रहल गेल। उ जे तिलांग जली हाथ में जो देने रहे ओकरा ओहि गंगे में फेंक देलकै भगवान हो। आ धर्मराज बाबा के चरण के बाबा ज्योति पकड़ लेल। आ धर्मराज के चरण के बाबा ज्योति पकड़ के गंगे नदी में काने लागले धर्मराज बाबा बाबा हो। हे धर्मराज। ई के my के कोई से वीर जनम लेलकै जे परम भक्त छियो। के छियै सरकार भक्त हो? ठाकुर जी गुस्सा। हमरा मन में ठीके भेल रहे जे हमरा सन के भक्त सरकार के कोई कोई नहीं है। भने मालिक तू ये गंगा नदी में हमरा अभिमान के भसा दिल, भसा देलो। एक बेर तो सरकार पोपी में अभिमान कैने रहो तो हमरा काया कुष्ठ बना देने रहो, फिर ये गंगा में भने भसा दिल, भसा देलो सरकार, भने भसैलो। ठाकुर जी गुस्सा। ई जे चद्दर पर बरद पार करने जाय छै, ई केकरो दोसर के काम नै छियै, तोरे काम छियै। अपनैये के काम छी गुस्सा। लेकिन बाबा ज्योति पूछैया कि तोरे काम छौ, लेकिन ई छियै के? के छी सरकार? धर्मराज कल के ओतेक बात नहीं पूछी, तोय पहले तोय होम करा ला, तिलांजलि दा दो, ला दो तपसी। उदय सा 700 बरद के पार का लेलकै। हाँ। धर्मराज इशारा देलकै, चादर समेट ला, मुरेठा बान्हि ला, चलि जा। चलि जा उदय साहब। उदय बाबा चादर समेट लेलकै, मुरेठा बान्हि लेलकै, 700 बरद के हाथ ने डेफरा के से दे उजनी नगर के चलि अयलै। हाँ। उन्हें धर्मराज कहै छै, बाबा तपसी के तपसी हो। तपसी। गंगा नदी में तोर सतवन पुरलो या नहीं? बोलो उदय से। बाबा ज्योति कल के धर्मराज के, हाँ। ठाकुर जी गुस्सा। हम तो ध्यान में रहबे करिए। हाँ। जना महर्षि विश्वामित्र के ध्यान के आब के तोड़ दे रहे तारिकासुर, जरूर। नाकासुर, बानासुर। हाँ। सरकार जी। ध्यान जब हम अपना से तोड़ती है तब ने। हाँ। ध्यान तो हमारी बैल के खूर के आवाज तोड़ दे। जरूर। एहि लेल हमर परिपूर्ण नहीं भेलै तपस्या। हाँ, नहीं भेल। कल के नहीं भेलो तो कल के, कल के फेर से करो। करू। बाबा ज्योति आसन मार देलकै। हाँ हाँ। धर्मराज होम तिलांजलि तिल जो दिए लागले। भगवान। आ तिल जो जे दिए लागले। हाँ हाँ। तो धर्मराज कल के बजरंग बली के, बजरंग बली यो। बजरंग बली। कल किन हाँ सरकार, कल के एगो बात तो बड़ा जुलुम ये। बोलू। कल के कौन जुलुम? कौन? कल के जय समय में तपसी ज्योति कुश्ती काया ला के राजा चैया के द्वार पर आयल। याल। बजरंग बली। बजरंग बली। बेटा होइले राजा के तपसी ज्योति कह देलकै। हाँ। जहिना बेटा होइले कह देने रहे राजा दुर्मतिया, कहलकै जे जोड़ा बेटा के निछावर में जोड़ा खसी हम दान बन्हि दान देबै। हे धर्मराज। बजरंग बली। बजरंग बली। कह देने रहे ने। हाँ। कल के हो। बोलू। कल के तो बांध देने रहे जे दूगो बेटा हेतै तो दोनों बेटा के निछावर में एक जोड़ा खसी। खसी। कलकिन हाँ सरकार। हाँ। कल के कहू बजरंग बली आहो हमारा यही। जय। यौ बजरंगिया हमारा रईसा का हो। हो। चले धर्मराज कल के बजरंग बली। चले आप ही भगवान दरबार में सुभाष यादव सुपुत्र रोहित कुमारी, अमलेश कुमार सुपुत्री प्रीति कुमारी की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। चले आप ही भगवान दरबार में नाबोद यादव करियत निवासी ऐसी श्रद्धालु की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार है। ऐसी श्रद्धालु की चरणों में कोटि कोटि नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ। परम पिता परमात्मा इसी श्रद्धालु की मन की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो। जय आई है भगवान भगवान। धर्मराज कल किन बजरंग बली। हाँ हाँ चंद्रबली राजा चैया के आब तो चंद्रबली कहे छे भगत। हाँ चंद्रबली राजा। लेकिन हमरा सबके पूर्वज दादा बाबा चैया चैया कह रहे राजा। कल के बजरंग बली हमरा सब चैया। हाँ हाँ चैनिया रानी जे राजा रानी दोनों प्राणी चंद्रबली दोनों खसी बांधने छे, उ खसी सुसार हमरा से कोना हेते कोना हेते महावीर जी। धर्मराज के छे बजरंग बली हम तो साधु छी तो। हाँ साधु छिए हम छी साधु, हमरा से उ खसी सुसार भा सकते नहीं भा सकत। बजरंग बली कल के सरकार यहाँ साधु छिए ते हम कौन साकट छिए, हम हूँ तो साधुए छी। साधुए छिए। कल के दोनों व्यक्ति से उ खसी सुसार है के लायक नहीं छे। नहीं है। कल के ता बांधले रहते। बोलू ने जितना में बातचीत करे रहे धर्मराज और बजरंग बली। हाँ हाँ वही समय में हाँ हाँ मक्का मदीना से हाँ पान करा के मीरा साहब के घोड़ा हंसराज आवे आवे रहे भगवानी हो। जय समय में बातचीत करे हाँ वही समय में मक्का मदीना से मीरा साहब रोजागर के पान करा के हंसराज घोड़ा पर सवार, सिंघनी तलवार, सिरहौरी पीरा पाग और जीतन के लकड़ी। जय ई भेष ला के सरकार मक्का मदीना से वापस आवे आवे रहे। हे भगवान धर्मराज बाबा गुस्सा आवे जे रहे। हाँ से मीरो साहब के ध्यान रहे जे खोदाई जे हमरा वरदान दिलके। हाँ हाँ जब तलक तोरा हिंदू दल सहयोग नहीं देतो त लैर के रूजा डिलरी एक नहीं करबे। हाँ हुनको मन में रहे जे हमरा हिंदू पौत के सहयोग भए जाए। से वही समय में बात करे के समय में ऊपर से हाहाट आवे लगे। हाँ हाहाट जे आवे रहे घोड़ा हंसराज के से बजरंग बली पूछलके हे सरकार बोलू। कलकिन हाँ कल के अमहर से मक्का मदीना के तरफ से पश्चिम के ओर से हाहाट कथी के आवे छे। हाँ बोलू ने धर्मराज कल के बजरंग बली बजरंग बली मक्का मदीना से डिलरी के राजा मीरा साहब पान करा के आवे छे रूजागर लड़े के वास्ते। लड़े के वास्ते आबि रहल ये। कल के कौन जाति छियै बोलू ने। कल के मक्का के नाम ले ले छी सेहो नहीं जाने छियै, मीरा साहब मोहम्मदेन जाति छियै। नहीं ज्ञान जाजा कहल के हाँ हाँ इतने में धर्मराज माया के लीला विस्तार करल के। माया के लीला धर्मराज लगल के माया के रचना रचिए दिल के माया ये दादा धर्मराज कैल के वही ये सौना घोरवा अइले मीरा साहब के घोड़ा अइले बाबा पक्षी के ध्यान टूटैया। श्रीता भगवान। धर्मराज माया के रचना रही दलके, माया विस्तार क्या दलके। हाँ हाँ। दयानिधि ठाकुर जी जहिना माया कलकै से बाबा तपसी जे गंगा में रहे से ध्यान टूट गेले हमर। टूट गेले भगवान हो भगवान। बाबा तपसी के ध्यान जे गंगा में टूटलै से ध्यान जे टूटलै से ओहि घोड़ा हंसराज के हाकार के ताक देल। जहिना बाबा तपसी ताक लकै ओहि घोड़ा हंसराज के बोल के बोल हंस का देल। घोड़ा हंसराज बलहीन भए गेल। हाँ। आबि के गंगा नदी के भीता पर जहां में धर्मराज खड़ा रहे, घोड़ा हाकार मार के भीता पर बैस रहे। हे हे लीलाधारी। घोड़ा हंसराज जो हाकार मार के भीता पर गिर गेले ते मीरा साहब सोचैये भगवान हो। ठाकुर जी गोसा। मीरा साहब मन में सोचैये की जिनका जे साधु के ताकने से, जे महात्मा के ताकने से हमर हंसराज घोड़ा के बलहीन भए गेले।